टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी अत्यावश्यक सेवा बाहेक अन्य सेवा सब शुक्र दिन से अनिश्चित कालक लेल बंद कयल गेल संबंधी समाचार सब। जिला प्रशासन कार्यालय धनुषा सँ प्रवाह होबयवला अत्यावश्यक सेवा बाहेक अन्य सेवा सब शुक्र दिन से अनिश्चित कालक लेल बंद कयल गेल अछि। जिला में कोरोना संक्रमण के जोखिम दिन प्रतिदिन बढ़ैत गेल अवस्था के दृष्टिगत करैत सुरक्षा सतर्कता अपनाब दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल एहन निर्णय कयल गेल धनुषाक प्रमुख जिलाधिकारी प्रेम प्रसाद भट्टराई जानकारी देलनि। नेपाली नागरिकता वितरण, नागरिकता प्रतिलिपि वितरण, संस्था दर्ताक संगे पत्र पत्रिका दर्ता नवीकरण, निजी सुरक्षा कंपनी नवीकरण, राजधानी वितरण, नाबालक परिचय वितरण आ अन्य अत्यावश्यक नहि भेल सेवा सब दोसर सूचना जारी नहि होबय धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। तहिना अत्यावश्यक सेवा अंतर्गत शांति सुरक्षा संबंधी सेवा, निवेदन आ उजुरी मुद्दा संबंधी कार्य आ विपद व्यवस्थापन संबंधी कार्य सब संचालन रहत प्रजीय भट्टराई जानकारी देलनि। संक्रमण बढ़ि रहल समय जिला प्रशासन कार्यालय के क्षेत्राधिकार भीतर रहि कऽ सेवा शटडाउन करबाक निर्णय कयल गेल ओ बतौलनि। नेपाल में थप 594 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न 39 प्रयोगशाला में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 594 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल। पुष्टि भेल सब में काठमांडू उपत्यकाक 119 गोटे रहल छथि। स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम काठमांडू में 83, ललितपुर में 30 आ भक्तपुर में 6 गोटे में कोरोना पुष्टि भेल जानकारी देलनि। हाल धरि नेपाल में 25,551 गोटे में कोरोना पुष्टि भेल। तहिना शुक्रदिन थप 240 गोटे डिस्चार्ज भेल मंत्रालय के प्रवक्ता गौतम बतौलनि। हाल धरि कोरोना संक्रमण मुक्त भऽ कऽ 17,077 गोटे डिस्चार्ज भेल छथि। नेपाल में कोरोना के कारण थप 4 गोटे के मृत्यु भेल प्रवक्ता गौतम जानकारी देने छनि। एकजना नुवाकोटका, एकजना पर्साका, 41 जना सर्लाहीका, 8 जना र सिन्धुपाल्चोकका 1 हुनुहुन्छ। पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान प्रयोगशालामा बाजुराका 1 जना, बारा र भक्तपुरका एक एकजना, चितवन र धादिङका एक एकजना, धनुषाका 3 जना, हुम्लाका 1 जना, कैलालीका 3 जना, काठमाडौँका 4 जना, ललितपुरका 26 जना, महोत्तरीका 2 जना, मकवानपुरका 1 जना, पर्साका 2 जना, रूपन्देहीका 1 जना, सर्लाहीका 1 जना र सुनसरीका 2 जना। हाल धरि नेपाल में 99 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। हाल क्वारेंटाइन में 14,638 गोटे रहल अछि तऽ 7,913 गोटे आइसोलेशन में छथि। धनुषा के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका स्थित महेंद्रनगर में अपन कार्यकर्ता ऊपर लगाओल गेल झूठ मुद्दा खारिज के मांग करैत नेपाली कांग्रेसक कार्यकर्ता सब विरोध प्रदर्शन केलक। नेकपा नेत्री पल्टी देवी यादव के घर में आगि लगौने अभियोग में अपन पार्टी कार्यकर्ता देबू यादव आ सुरेश यादव के फंसावत चाहने कहैत नेपाली कांग्रेसक नेता कार्यकर्ता सब पार्टी कार्यालय महेन्द्रनगर से जुलूस निकालि कऽ नगर परिक्रमा केने अछि। ओ सब इलाका प्रहरी कार्यालय महेन्द्रनगर आगू प्रदर्शन समेत केलक। ओ सब अपन कार्यकर्ता ऊपर लगाओल गेल झूठ मुद्दा खारिज कर निर्दोष के फंसाबऽ नहि भेटतौ, प्रहरी प्रशासन मुर्दाबाद जेहन नारा लिखल गेल प्लेकार्ड सहित प्रदर्शन केने छल। ओ सब प्रहरी अपन पार्टीक 2 गोटे कार्यकर्ता ऊपर चलाउने झूठ मुद्दा फिर्ता नहि लेल गेल तऽ कड़ा आंदोलन करब कहि चेतावनी समेत देलक अछि। साउन 24 गते राति करीब 12 बजे धनुषा के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 2 रमदैया स्थित अपन घर में कांग्रेसक कार्यकर्ता सब आगि लगौने आ ओहि आगि लगी में अपन 5 लाख बराबर के क्षति भेल कहैत नेकपा नेत्री पल्टी देवी यादव ओकरा से ऊपर मुद्दा दर्ता करौने छली। आगि लगी में पड़ि नेत्री यादव के घर में रहल एकटा गाय आ बाछा बाछी समेत जरल छल। कांग्रेस नेता रामचंद्र शाह कहलथि, गोहाली में काज केनिहार सुस्त मनस्थिति भेल एक महिला मच्छर भगाबऽ पुआर में आगि बारने छली। ओहि पुआर सँ आगि सलगि कऽ प्लास्टिक के छत रहल घर में लगला सँ एकटा गाय बाछा आ एकटा बाछी मरल। एहिमे हमर कार्यकर्ता के की दोष? ओ पहिले सँ गाम में भेल विवाद के कारण राजनीतिक प्रतिशोध सँ ऋषिवी साध दुनू गोटे के फंसौने कहि दावी केने छथि। प्रतिनिधि सभा सदस्य रघुवीर महासेठ के दबाव में प्रहरी दुनू गोटे ऊपर झूठ मुद्दा चलौने हुनक आरोप छनि। ओ सब ओ घटना में अपन पार्टी कोई कार्यकर्ता सबके संलग्नता नहीं रहल कहैत पकड़ायल ओकरा सबके रिहा कर आ सत्य तथ्य छानबीन क क दोषी ऊपर कार्रवाई कर प्रहरी प्रशासन संग मांग केने छथि। जनकपुर धाम के रामजानकी हॉस्पिटल में चिकित्सक के लापरवाही के कारण एक गोटे सुतकेरी महिला के जान गेला एक हफ्ता नहीं बीतल अछि, मुदा फेर एकटा निजी अस्पताल में चिकित्सक के लापरवाही के कारण एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। जनकपुर धाम 9 ब्रह्मपुरी स्थित नवजीवन हॉस्पिटल में चिकित्सक के लापरवाही के कारण बीमार रहल महिला के मृत्यु भेल पीड़ित पक्ष आरोप लगौने अछि। महोत्तरी के बलुआ नगरपालिका वार्ड नंबर 11 भगवतीपुर के 35 वर्षा को रुक्मिणी सदा के शल्यक्रिया करबाक क्रम में चिकित्सक के लापरवाही के कारण मृत्यु भेल छनि। रक्षाबंधन के दिन से रुक्मिणी के पेट में दर्द होइत आबि रहल उल्टी एबाक जेहन समस्या शुरू भेल छल। समस्या बढ़ैत गेलाक बाद हुनका रवि दिन नवजीवन हॉस्पिटल में इलाजक लेल भर्ना कयल गेल। हुनक पुतोह शिवसती सदा बतौली। शिवसती कहली अस्पताल भर्ना करबैत काल हुनक पेट में दर्द हेबाक समस्या छल। भर्ना करौने 4 दिन धरि चिकित्सक सब सामान्य इलाज करलाक बाद शल्यक्रिया करऽ पड़त कहलाक बाद हम सब डरायल छलहुँ। चिकित्सक सब 6 घंटा समय लगा कऽ हुनक शल्यक्रिया केलक, मुदा अंत में बचऽ के अवस्था नहीं देखला पर एतऽ ई रोगी के इलाज संभव नहीं रहल कहैत अस्पताल बाहर लऽ जाय लेल कहने शिवसती बतौली। ओ कहली चिकित्सक के ई जवाब बाद हम सब कहलहुँ कि हम सब गरीब छी, कतऽ बाहर लऽ जाउ, फेर एतऽ शल्यक्रिया भऽ चुकल अछि, बाद में किछु अप्रिय घटना भेल तऽ हम सब की करब। चिकित्सक सब 60,000 रुपया काउंटर में जमा केला पर रुक्मिणी के बचाव सकब प्रतिबद्धता समेत केने ओ बतौली, मुदा किछु घंटा नहीं बीतैत अपन साउस के मृत्यु भेल ओ अपन दुखड़ा सुनौली। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राइका ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ। छुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिमीलाई जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आप बाकी के प्रसंग। कोरोना महामारी के एहि संकटपूर्ण समय में सरकार जनजीविका के प्रत्यक्ष सहयोग पहुंचावे का उल्लेखनीय कदम उठाव नहीं सकल अवस्था के दृष्टिगत करैत धनुषा के मिथिला नगरपालिका में सांगांग छोइलिंग बौद्ध गुम्बा के पहल में विपन्न परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। हांगकांग निवासी विक्की के आर्थिक सहयोग में सांगांग छोइलिंग बौद्ध गुम्बा लालगढ़ के अध्यक्ष तिलक लामा आ गुम्बा के प्रमुख संजय लामा पहल क क मिथिला नगरपालिका 10 के 60 विपन्न घर परिवार के राहत वितरण केने छनि। ओ सब प्रति परिवार चाउर 1 बोरा, नून, तेल, मास्क, सैनिटाइजर, साबुन लगायतक सामान वितरण केने छनि। राहत वितरण में बजैत गुम्बा के अध्यक्ष तिलक लामा कहलनि, हम सब गरीब, अति विपन्न आ दैनिक मजदूरी क क जीवन यापन करैत आबि रहल व्यक्ति सबके संकट के घड़ी में सहयोग करबाक क्रम जारी रखने छी। दैनिक ज्यालादारी क क पेट पालि रहल अपन वार्ड के 60 घर परिवार के एहि महामारी के कारण उत्पन्न संकटपूर्ण समय में राहत बांट के योजना अनुरूप आई ई सामग्री सब बांटल गेल ओ बतौलथि। विगत 3 वर्ष दुनू किडनी फेल भेल धनुषा के धनुषाधाम नगरपालिका 5 पर्वताक राम सोगारत महतो कोइरी के 30 वर्षक पुत्र शिवनाथ महतो इलाजक लेल आर्थिक सहयोग क देबाक लेल सब संग अपील केने छथि। आर्थिक अवस्था कमजोर भेला के कारण अपन इलाज में समस्या भेल कहैत ओ सहयोग मंगने छथि। आर्थिक अवस्था के कारण इलाज कराबऽ समस्या भ रहल आ परिवार समेत कष्टकर जीवन व्यतीत क रहला सँ आर्थिक सहयोग क देबाक लेल ओ आग्रह केने छनि। अखन धरि जेना तेना क नियमित इलाज करबैत आयल महतो के इलाज में पैघ रकम लागत जे कारण आर्थिक संकट आबि रहल अछि। ओ कहलनि, आर्थिक सहयोग क देबाक लेल सब संग अपील करै छी, सब केओ सहयोग क देलक तऽ हम अवश्य जीव सकब। नियमित डायलिसिस के भर में जीवन हम जी रहल छी। मानव अंग प्रत्यारोपण केंद्र भक्तपुर के बेड सँ सहयोग के लेल अपील करैत ओ कहलनि, हमरा आइ धरि कोनो संघ संस्था सँ सहयोग नहि भेल अछि। हमरा लेल पहल क देबय वाला कोनो व्यक्ति नहि भेला सँ ककरो संगे कोनो सहयोग हम नहि पौने छी। कोरोना रोकथाम तथा नियंत्रण के क्रम में जिला में हाल धरि 10,000 से बेसी व्यक्ति के स्वाब संकलन कयल गेल। जिला स्वास्थ्य कार्यालय के अनुसार शुक्रदिन धरि में जिला में कुल 10,807 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमध्ये 9,805 गोटे के पीसीआर परीक्षण कार्य संपन्न भेल। एना क संपन्न पीसीआर परीक्षण से हाल धरि 9,178 गोटे के नेगेटिव तथा 627 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव देखल गेल जिला स्वास्थ्य कार्यालय के तथ्यांक देखौनी अछि। तहिना कुल संक्रमित मध्ये 111 गोटे साईकृष्ण मेडिकल कॉलेज, 34 गोटे तिलाठी कोइलाड़ी गांवपालिका तथा 44 गोटे होम आइसोलेशन में रहल आ अन्य निक भ क घर घुरि चुकल जिला स्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। तहिना दैनिक कोरोना संक्रमित फेला पड़ैत जा रहल सप्तरी में बृहस्पति दिन राति सेहो थप 11 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल। पछिला बेर संक्रमण पुष्टि भेल मध्ये 10 गोटे राजविराज नगरपालिका तथा 1 गोटे विष्णुपुर गाउँपालिका के रहल छथि। संक्रमित सबके आइसोलेशन में राखि कऽ ओकर सबके परिवारजन आ संपर्क में आयल सबके स्वाब संकलन कार्य शुरू कयल गेल जिला स्वास्थ्य कार्यालय जानकारी करौने अछि। नारायणी अस्पताल के प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण में भारतीय महावाणिज्य दूतावासक कर्मचारी तथा नारायणी अस्पतालक स्वास्थ्यकर्मी क 48 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। अस्पताल के मेडिकल सुपरिटेंडेंट मदन उपाध्याय के अनुसार संक्रमित भेल सब में 36 गोटे पुरुष आ 12 गोटे महिला छथि। संक्रमित भेल में 2 वर्ष के बच्चा सँ 69 वर्ष के वृद्ध समेत रहल छथि। बृहस्पति दिन अबेर राति प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण में संक्रमण भेल सब में 12 के 21 गोटे, परसा के 25 गोटे आ महोत्तरी के 2 गोटे सहित थप 49 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल ओ बतौलनि। कॉन्टैक्ट ट्रेसिंग के क्रम में परीक्षण केला पर एते पैघ संक्रमित देखल गेल। संक्रमित सब भेल सब में नारायणी अस्पतालक 27 वर्षक 1 गोटे महिला चिकित्सक, 4 गोटे नारायणी अस्पताल में कार्यरत कर्मचारी, 2 गोटे महिला आ 1 गोटे पुरुष सरसफाई कर्मचारी आ 3 गोटे गेटकी रहल बताओल गेल अछि। बीरगंज स्थित रहल भारतीय महावाणिज्य दूतावास के 32 वर्षक 1 गोटे कर्मचारी आ बीरगंज में रहल ग्लोबल आईएमई बैंक के 43 वर्षक 1 गोटे पुरुष कर्मचारी रहल मिश्र उपाध्याय जानकारी देने छनि। तहिना बीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 11 श्रीपुर के 1, वार्ड नंबर 10 घटियरवा पोखरि के 2, वार्ड नंबर 2 छपकैयाक 2 आ वार्ड नंबर 13 राधे माई के 2 आ वार्ड नंबर 4, 8, 14, 15, 25 के 1 1 गोटे रहल अछि। तहिना 12 के जितपुर सिमरा उप महानगरपालिका विभिन्न वार्ड के 20 गोटे, 12 के विश्रामपुर के 24 वर्षक 1 गोटे पुरुष आ महोत्तरी के जलेश्वर के 4 वर्षक 1 बालक आ 37 वर्षक 1 गोटे महिला रहल ओ बतौलनि। साउन 24 से 26 गते धरि के स्वाब संकलन क नारायणी अस्पताल के प्रयोगशाला में परीक्षण केला पर 48 गोटे संक्रमण पुष्टि भेल अस्पताल जनौलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।